सब देख सकै छियै, एक साइड छथिन हमर मम्मी, एक साइड हमर बड़ी मम्मी, ई हमर बहिन और वो सॉरी निशु, नैना और रिशु। तऽ आब हम फ्रंट कैमरा से अहाँ सबके देखै छी। तऽ हमसब खाना खाइ लए आबि गेल छी झंझारपुरमे। आबि गेलहुँ हेँ झंझारपुरके मोती रेस्टोरेंट छै एतऽ, तऽ एतऽ नामी छै शायद, पता नहि, सब मोती रेस्टोरेंटे कहै छलथि, जिनका भी कहै छलियनि हेँ। तऽ ओहि दुआरे कियाकि मोती रेस्टोरेंट एतऽ नामी छै, पता नहि की। तऽ हमसब आबि गेलहुँ खाना खाइ लए। हमरा सबके 12-15 घंटा लेट छलै, तऽ खाना खेनाइ तऽ बनै छै, ताहि दुआरे हमसब एतऽ आबि गेल छी खाना खाइ लए। देख सकै छी अहाँसब, खाना आबि गेल छै। तऽ खानामे सिम्पल छै, कियाकि एखन नवरात्रा चलि रहल छै। तऽ दालि चावल और 2 किसिमके भुजिया छै, सलाद छै। और हमर ई बड़ी मम्मी छथिन और ई हमर मम्मी छथिन, देख सकै छी। मम्मीके तऽ देखनहिए आबि, बड़ी मम्मी छथिन। हमरो सबके आबि गेल छै खाना, देख सकै छी अहाँ सब। हमसब खाना खा लेलहुँ हेँ, तऽ आब हमसब जा रहल छी। खाना खा कऽ ऑटोमे बैस रहल छियै और की कहै छै, आब हम अपन घरके लेल जा रहल छी, यानी जतऽ हमर जन्म स्थान यऽ ओतऽ। हेलो हाय गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब। तऽ हमहूँ नीक छी और बहुत बहुत नीक छी। और हम आबि गेल छी अपन गाँवमे, जेनाकि अहाँ सब देख सकै छियै। तऽ देखबै छी अहाँके हम बाहरसँ अपन घर देखबै छी। एक दिन होम टूर अहाँके मतलब किछु दिन बाद हम अहाँ सबके करायब। फिलहाल बाहरसँ हम देखबै छी हमर घर केहन अछि नैहराके। तऽ ई अछि हमर छोटू मोटू सा घर, देख सकै छी अहाँ सब। तऽ ई ओतऽ तक छी, ई ओ ओतऽ तक हमर घर छियै। ब्लॉकिंग मे ई हमर थैला ई नहि देखा दिए। और इहो हमर छियै घेरायल जे छै, ई बाड़ी सेहो छै हमरा सबके, घेरेबा दऽ देने छथिन। ई पूरा ई घर देख रहल छी से पूरा ओतऽ तक लास्ट जे अछि बिना कलर वाला ओतऽ तक अछि, और प्लस में ई अछि सेहो। तऽ फिलहाल हम बाहरे से देखबै छी, होम टूर अहाँके एक दिन अलग से करायब। तऽ फिलहाल हम आब फ्रंट कैमरा कऽ के अहाँ सबके देखबै छी हमसब जा कतऽ रहल छी। तऽ पहुँच गेल छी बहुत नीकसँ, तऽ बहुत नीकसँ हमसब पहुँच गेलहुँ हँ अपना नैहरा। और अहाँ सबके बाहरसँ जेनाकि हम देखेलहुँ हँ हमर एतुका घर केहन अछि नैहराके। और हमसब आइ जा रहल छी एतुका हाट देखै लए, अहूँ सबके देखायब। और की कहै छै, आ जेनाकि अहाँ सबके पते अछि हम एलहुँ हँ किया, तऽ ई ब्लॉगमे नहि, नेक्स्ट ब्लॉगमे अहाँ सबके बतायब हम किया एलहुँ हँ। रुक न गई, मस्त से आपको बोला तऽ ऐठल रहता नहि बचता भाई, देल तऽ इनके सबके छै, गलत कहै छियै। तऽ एक गोटासँ एखन हमसब मिलके एलहुँ, हमर चचा लगै छथिन, तऽ ओतऽ हमसब रुकि गेलहुँ कनी देर, ताहि दुआरे ब्लॉगिंग बीचमे बन्द कऽ देने रहौं। और वएह चाचा कहै छलखिन आइ काल्हिके डेटमे लोक ककरो टोकितो नहि छै, मगर घमंडी जकाँ भऽ गेल घमंडी छै। जकाँ, मगर तोरा सबके स्वभाव बहुत नीक छौ। ताहिपर हमर छोटकी बहिन कहलखिन जे नहि चाचा, हमसब जेना पहिले छलहुँ तेना आबो छी, हमरा सबमे कोनो चेंजिंग नहि आयल अछि। तऽ चलू हमसब हाट पर जाकऽ अहाँ सबसँ मिलै छी और देखबै छी एतुका हाट हमरा सबके केहन होइ छै। तऽ अहाँ सब ब्लॉगमे बनल रहू। तऽ आइ छी हमर दादीके छाया। तऽ हमसब गेल छलहुँ हटिया गाछी, तऽ वीडियो तऽ हम बनेने रहौं, तऽ पता नहि हमर रिसू उड़ा देलक, पता नहि हमरा एलर्जी है कि इन्फेक्शन, पता नहि अचानक गले लागि जाइए, बल्कि हम ओते बजबो नहि केलहुँ तैयो। तऽ आइ दादीके छियै छाया, तऽ चलू ब्राह्मण भोजनमे की सब छै, केना की होइ छै, सब किछु देखबै छी अहाँके। हाँ, हमरा जे भऽ जायब अपने बुझबै ने, तहन हम खा लेब आ बेगर से।